केलो भरि जिनगी ऐस भऽ गेलै खतम काल्हि गैस पच्चर खसो काल्हि से हमर गैस खतम भेल यऽ। केना के खाना पीना बनेबै नहि बनेबै केना के घर दुआर हमर चलत से कोनो टेंशन हमरा भरल एहि सबके लऽ कऽ और काल्हि से गैस वाला गाड़ी नहि आयल छै गैस मिलबे नहि करै छै कतौ पता नहि की भऽ गेलै नहि भऽ गेलै कोन बेमारी देलकै सबके काल्हि से नहि गैस वाला गाड़ी आयल छै चाय के दुकान किए हैं गैस तो खत्म हो गया है तो इसलिए दुकान हमको बंद हो गया है आ कहाँ से हमको भैया तंग कर रहा है 200 के जारन खरीदे हैं यह से आप दुकान चलाएंगे तो क्या करेंगे गैस नहीं मिलता है तो भैया जलावनों से तो दुकान चलाएंगे हो गोइठा ठोक के कहुना का बनबै छी राति दिन भनसा कहैया लोग मोगी मनसा कहैया लोग मोगी मनसा सिलेंडर के छोड़ू राजा चूल्हा जराबो जरना नहीं भेटैया तऽ गाय भैंस लाबो हो गोइठा ठोक का हो गोइठा ठोक के ककौना का बनबै छी राति दिन भनसा कहैया लोग मौगी मनसा कहैया लोग मौगी मनसा बुझक तऽ बुझक मौगी सबके आदत लगा देलखुन सरकार हाय सिलेंडर दऽ दऽ के कहलकै गैस चूल्हा पर खाना बना बना के मौगी सब खेतै आब देखक ना आब गैस नहि भेटै है तऽ मौगी सब खिचड़ी पटिया खोज देबै कहै छै कतऽ गैस मिल जायत तऽ खाना बना के खायब हाँ कते के तऽ देखै छियै फसलैटी वाली मौगी सबके होटल से कहै कन खाना वाला मंगा के खायब होटल से आ होटल में कतऽ से खाना मिलतै हाँ होटलोमे तऽ गैसे पर बनै छलै कतेक होटल केबिन सबटा बंद भऽ गेलै हाँ आब मौगी सब भूखे रहो जकरा गोबर ठोकि के जे अपन चिपरी ठोकि के आ खाना बनबैके तऽ खेतै आ नहि खाना बनबैके हेतै तऽ भूखले रहतै अपन भऽ गेलै एते ठोकि देलियै हन तब सुखैत रहतै अपन आय देखियै ई सुखलै कि नहि सुखलै चिपरी तऽ सुखि गेल है आ जाइ छी भात दालि तरकारी आरामसँ ठाठसँ बनायब आ भरि पेट खायब जे अपन गोबर नहि ठोके जानै छै ओ अपन भूखले रहतै अपन यौ बौआ यौ हमर दियर सुनू यौ की भेल भौजी एम्हर आउ ने कनि की कहू ने आयो जारन लऽ कऽ जाइ छियै तऽ की करू दोकान केने छी चाहके से गैस खतम भऽ गेल तऽ गाहक से हमरा बड़ खिसियाबै छलै से दोकान नहि खोलबै तेँ जारन खरीद के लऽ जाइ छी तऽ की करबै अहाँके गैस खतम यऽ हँ माय गे माय हमरो सिलेंडर काल्हि खतम भऽ गेलै गैस वाला केना के खाना पीना बना कुछो नहीं समझ में आवे हम की करू नहीं करू काल्हि से तकै छियै रा अथी के गाड़ी के गैस के गाड़ी के से लेकिन नहीं आबै छै आब थोड़े गैस मिलै छै एते हम ओनाइ छियै से तऽ मिलबे नहि कयल तो मजबूरीमे जारन खरीद के लऽ जाइ छी की करब कतेमे खरीदलियै यौ ई 200 के छै माय गे माय छो गो छै रा 200 के अहाँके बुझाइया बड़ सस्ता छै की है गैस कतेमे मिलै छलै 1000 मे दै छलै पहिले आब तऽ ओहो नहि मिल रहा माँ गैस नहीं मिले है तो के कारण सब जारन खरीद खरीद के लो जाए है भनसा भात करे ला अपन दुकान दौरी पर लेकिन हम जे जलावन पर खाना बनेबे तो हमर घरे कारी भ जात हम नहीं बनेबे जलावन पर खाना ताना रहते वो ने पर ये दैया ये कहाँ एलै बुढ़बा ये बुढ़बा मरि नहि गेलै कखनी से बैठल छै एकरा अंगना में होय उ बुढ़वा मोरा वाला है बा होती कौन ये मांगल चौरी दिसन तऽ कहाँ यो अबै कतौ से आहि रौ बा हमरा बुढ़िया के मरला कै साल नहि भऽ गेलै ई के कनिया आबि के बैस गेलै हाय बुढ़वा ई हमरे बहू है की ई तोहर बहू नहीं चाहिए हमर भौजी है जा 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 की बात बाजि देलियै तोहर भौजी हो गे त कथी तोरा बुझाइ छ अब जहाक नहि आ, कहलियै के घोघ तानि के कनिया मनिया बैठल छै आ किया हमरा अंगना मे आयल छै बैसल छै आइ तऽ नहि सत्यनारायण भगवान के पूजा छै नहि कुछो आ जहिया सत्यनारायण भगवान के पूजा करबै तहिया हकार देबौ तऽ प्रसादी लए चलि अइहे जा अखन नहि अखन नहि। काका हाँ कहलियै हमरा एला गैस सठि गेलै ओ गैस सधि गेला हाँ हे तऽ नीने आबै के चाही ने हम पादि पादि के ओकरा भरि दैतियै गैस हाय बुढ़वा लाज होइ छ कि नहीं अरे अच्छा पुतौ खार भेल से हाय पुतौ है तऽ की गई हाय पुतौ नहि पदे है पूछे तऽ आ ये कनिया तू नहि पदे छह तू नहि पदे छह हुनका सिंधा के ला बजे है उ चिपरी है नहीं से हमरा दऽ दो हम खाना बनेबै। भागला कि नहीं भागला ये चिपरी तोरा दऽ दियो हाँ, एक से चाउर मांगबा तऽ चाउर हम दऽ देबो एक लोटा पानि मांगबा तऽ हम कल पर से भरि के दऽ देबो लेकिन चिपरी मांगबो तऽ हम नहीं देबो काका देथु ने ई चिपरी हमरा लगे सठि गेल है दुनू ननद भौजाइ भूखले छियै चाउर फाँकि के छियै हाँ हो काका दऽ दह ना डर हगन डर हगन केने जा। हाँ, कथी छै गे बाबाजी के बेल हाथे हाथे के हाथे हाथे गेल गे। हाँ, कथी छै गे? हाँ, मर्दाबा भऽ के हम चिपड़ी पतला हन आ तोरा दुनू ननद भऽ जाइ के गोबर लऽ लेबे आ चिपड़ी पाथि लेबे से नहि हेतौ। छी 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 काका, गोबर हम नहि छूबै, हमर दुनू हाथ महकै लगत। छी। ओ आइ गे देखी त हम त गोबर छुने छी, हाथ महकै है, महकै है, देखी ना। हाथ थोड़े नहीं, राखू नहीं, बुढ़बा, बड़ तू यहाँ महकै देखा, तू यहाँ देखा, महकै है। बड़ा पंडिताइन बनै छथु सब बड़ा। हाँ, कहै नहि छै मुँह नहि काना बीच में दकान। काका, हाँ, दऽ दू ना। कथी छियै, कथी छियै? हाँ, ई जे चिपड़ी पर का खाना जे बना के खेबक तऽ उ नहि महकतै आ गोबर ठोकबहक चिपड़ी ताहि काल में हाथ तोरा महकै लगतौ। ई सूखि गेल है ना, ताहि दुआरे नहि महकतै। नहीं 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 नहीं, जा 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 जा। काका हो तोरा एको रत्ती माया नहि लगै छौ, हमर भौजा तऽ प्रेम से कहै छौ दियला तऽ। ओ प्रेम से कहे तऽ हम दऽ दियै नहि तऽ एक मिनट रुक ना, हम हो गई छियौ ओहि के चिपड़ी हम ठोकि के तोरा तुरंत दऽ दै छियौ। नहि। तुरंत दऽ दै छियौ, खाना बना के खा लिया। बुढ़बा रुक ना पागल गई। भऽ गेल, भाई भाई, बुढ़बा समतल, बुढ़बा हे, नहि, बुढ़बा दिमाग अपन पर- अरे रुक रुक रुक। हे सुन ना, तऽ सुन ना। अपने घर में राख ल। ए, भागला कि नहि भागला? आँय, बुझहक बुझहक चिपड़ी ठोकि के हम जे आनलहुँ से मांगै लए आयल छल खाना बनायब। आँय, जान भागला मर्दाबा तोरा चिपड़ी ठोकि के देता तू खाना बनेबहक? आँय, अपने ठोकबा से नहि हेतौ। माय गे माय, थाक गेली अबते अबते। आइए कतेक दूर होबा अहाँके बहिन के घर? इहे नहीं है। ये घर है? गे माय गे माय, एकर घर तऽ बड़ी चिकन है आ बड़ी टा के घर है। हमरा लगी है एकरा घरे 5-6 गो सिलेंडर होती, थोड़ी खत्म होती अपना जगह। ए हमर जीजाजी बहुत पैसा वाला है, बाहर में सूरत में हीरा घसी छै। ये तब तो उ खूब कमाइत होतै। हाँ खूब कमाई छै। सुन ना, ई खलिया वाला सिलेंडर एतऽ राखि देबै आ दीदी से एगो भर्ती वाला लऽ लेब, अपनी सब चलि जायब। तऽ चलू ना। दीदी छै गे? बोलाउ ना। दीदी। के? हम दीदी, सुतल छली गे? अन्ना होना तऽ आँखि लागि गेलै। अब की कही एकरा के, भूखे पेटे सुतल छलियै हम। आय गदया गदया, केहन समय में गैस सब खत्म है घर के, केना के खाना पीना दे बना के खाइ ले। बौआ कोना कोना एलही रे? दीदी गोर लगै छु। गोर लगे। नीके रहू कनिया, आहू। हाँ आहू ना, बैठू ना, आ कहलियै बहुत दिन भेंट कयला भए गेल, वैसे चल एलियै। अच्छा नीक केलू कि चलि एलू, बैठू ना। हमहूँ तऽ अकेले रहै छी घर में, अकेले रहै छी, दिन भर कौआ काठी छी अकेले टिटियाइत रहै छी घर में, की करू। के नन्दोसी जी ना भी छथिन? अगर चलि जैथिन घर पर आके बैठ जेथिन तऽ फेर कमेथिन कहाँ से? आँय तऽ कहाँ से एते आगे बढ़बै, ताहि दुआरे ओ नहि आयल छथि। दीदी हम बातचीत तऽ होइते रहतै, देखी ने पगली के बड़ भूख लागल छै आ अपना गांव के एजेंसी में गेल रहलियै गैस भरबऽ के लेल तऽ नहि मिलली, तब तोरा गांव के एजेंसी में एलियो तऽ तोरो गांव के एजेंसी में गैस नहि छौ, तऽ तोरा तऽ 2-3 गो सिलेंडर हेतौ, खलियावा वाला राखि ले आ एगो भर्ती हमरा दऽ दे। आ यै अहाँके नहि भूख लागल हब? अहूँ तऽ काल्हिसँ कुछो नहि खैले छी। से दे दे ना दीदी एगो। गे माय गे माय, काल्हि से कुछो नहि खेने छी अहाँ सब? नहि खैले छी। अच्छा हम केना कही कि हमहूँ नहि काल्हि से कुछो खेने छी, गैस तऽ काल्हि हमरो खत्म भेल। आब की कही एकरा सबके हम? हमर नाम किया कहली तू आ किया कहले कि काल्हि से हम भूखले छी? तऽ काल्हि से भूखले छी तऽ नहि कहबी भूखले छी। आ हम कोन खेने छी, हमहूँ तऽ काल्हि से भूखले छी, की करू हम? कहलियै दीदी देखथिन ना खाना तनको बाचल रहती तऽ दे देती, बड़ी जोर से भूख लागल है। हम बात एहन छै कनिया के, देखियौ ना अचानक काल्हि हमर गैस खत्म भऽ गेलै। हाँ रे बौआ, और 3-4 गो सिलेंडर छलै, कोई हमर नाम नहि तऽ कोई कतऽ कतऽ मांगि मांगि के लऽ गेलै। एकटा सिलेंडर छलै बाँचल, ओ काल्हि खत्म भऽ गेलै। काल्हि से घर में खाना पीना कहाँ छी बनौने। एकर मतलब काल्हि से तू भूखले छी? हाँ अच्छा दुख थारो है दुख मारो, हम की कहियो हम? ई तऽ गैस के बड़ी अकाल पड़ गेलै। ये उ बात सब छोड़ू ना दीदी, प्लीज देखियो ना अगलो बगल में। अच्छा होते बौआ रे, तू सब बैठ, हम देखै छी कनी गाँव घर में टोला मोहल्ला में। फजर खुश अपनो तऽ केना तऽ भूख लगे छलै हन, लेकिन एकरा सबके भूख लगे पठा देबै तऽ की कहतै कि दीदी खाओ ला नहि पुछल। देखै छी जाके केकरो अंगना। ऐ, तू तो कहले हमर दीदी बड़ा धनिक है, ये धनिक हो, खाओ के उपाय नहीं हो। अरे यार सिलेंडर का किल्लत है ना, कहीं नहीं मिलता है, तो इसमें दीदी का क्या कसूर है? बजर खसू केकरा घर में। गैस के एते ने किल्लत भऽ गेलै हन से कतौ नहि मिलै है, ताहिके चलते नैहर जा रहल छी, ओतै रहबै जब तक गैस नहि भरतै जब तक। आई मोगिया, वहाँ पे जाते मातर हमको खाना परोस के आगे में दे देना, बहुत जोर से भूख लगा हुआ है हमको। से तऽ सहिए कहै छै यौ सिया, अहाँ जे काल्हि 10 बजे खैलियै से अभी 10 बजि गेलै, 24 घंटा भऽ गेलै आ यहाँ अभी तक नहि खैलियै, तऽ भूख केना नहि लागल होत? अहाँके दे देब निकालि कऽ आ हमहूँ निकालि कऽ ले लेबै, दुनू प्राणी हबर डबर कऽ कऽ खा लेब। तक गैस नहीं मिलेगा तब तक अपना नैहरे में रहना, ठीक है? जब गैस मिलने लग जाएगा तब आएंगे लौट के, आ तब तक वहीं पे खाना पीना खाएंगे आराम से। ठीक है, चलो चलो। भात दालि तरकारी केलहुँ, पिसलहुँ धान के चटनी टिंग। भात दालि तरकारी केलहुँ, पिसलहुँ धान के चटनी, आ गोइठा ठोकैत ठोकैत रामा भरि दे भऽ गेल हमरा थकनी। गोइठा ठोकैत ठोकैत रामा भरि दे भऽ गेल हमरा थकनी। गोइठा ठोकैत ठोकैत रामा। बुढ़ारी के शरीर या आब सकै नहि छी, काम काज में नहि सकै छी, जेना लागैया देह थकनी से देह हाथ सबटा तोड़ फाड़ करैया, तोड़ फाड़ करैया। भोरे भोरे गोइठा ठोकनाइ, तब सूखि जेतै गोइठा तऽ ओकरा ओदारि के लेनाइ, तकर बाद अंगना घर बहारनाइ, चूल्हा फूकनाइ, टोकना ऊपर से चढ़नाइ, ऊपर से जे ई चूल्ही के धाज लागैया शरीर में तऽ मन व्याकुल भऽ जाइया, मन होइया कतऽ गिरू कतऽ पड़ू, किछु नहि समझमे आबैया। ई जे आब खाना बनेलहुँ ने मन नहि होइया कि अखन खाउ, मन होइया थकरी से अतै पड़ि रहू कनी काल, अतै पड़ि रहू। आहा, अरे बाप रे बाप, कनी अतै पड़ि रहै छी, जाबे तरकारी खटकै छै ताबे पड़ि रहै छी। आह, मन शान्त हैत तब खायब, मन शान्त हैत तब खायब। आह, अरे बाप रे बाप। कक्का छथिन? कक्का बुढ़बा चूल्हे लग सुतल छथि। जगबियै कि नहि जगबियै? कक्का, कक्का, ए, कक्का छथिन? हाय, के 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 के? अरे हम छियनि चोरापट्टी वाली। बुझक केना कऽ के। हाय हाय, तू मनुख नहि छ? आ एना कहूँ लोक जोर से बाजलै यार। ई सुतल छलखिन हँ, ताहि दुआरे हिनका पता नहि आइ छलनि। तऽ हम देखा तऽ नींद में हम चुल्हिए में मुड़ी घुसा लैतहुँ। आइ बुझक। कहलियै काका, काज से आयल छलियनि हँ। की काज, की काज? काज ई छलै, खाना पीना बनबै छथिन? बनि गेलनि? किया नहि बनाउ, भूखले रहू? आँय? आ से कहाँ एक करै? भोर से तऽ काज करिते छी, अब खानो बना के खाउ नहि? आँय, की भेला? कहलियै हमरा कनि खाना दस अगर छै बेसी तऽ। खाना? हँ। आहे कोठा के घर ह, आ तो गेल हमरा से खाय ला मांगे ला खाना, तोहर सैद गेल से। बात एहन छै काका कि हमरा घर गैस खत्म भऽ गेलै काल्हि। हँ, काल्हि से भूखले प्यासले छी, लेकिन तू अपना ला खाना मांगा नहीं हम एलियै हन। एहने में हमर भाय हमर भौजाइ चलि एलै हन, ओकरे ला खाना मांगे एलियै, कनि दौथ ना। गैस सैद गेल तब छिछियाइ छहक अंगने अंगने, अंगने अंगने छिछियाइ छहक। आँय, धर जा, धर जा, एहन शरीर में तऽ घूम धऽ लैके चाही। आँय आँय, गैस सैद गेलै तऽ की भऽ गेलै? खाना बंद भऽ जेतै? आँय, एक तू एक चोत गोबर लऽ जाब, आराम से चिपड़ी ठोकि के आ सुखा के बढ़िया से सुंदर से खाना बना के खिया सकै छह भाई भौजाई के। आँय। अरे काका, छिपरी ठोको हम जइयै नहि छी कहियो ठोकरे, तऽ केना कऽ ठोकबै? अच्छा, नहीं कहियो ठोकने चाहता का मतलब की? आँय, हम तोरा खाना दऽ दियौ? हम तोरा दऽ दियौ? कक्का, पुतोह लगबन गाँव घर के अगर दऽ देथिन कहीं तऽ कथी भऽ जेतै? कहलियै हम निकालि लै छियनि। हाय हाय, कहलिया चला, निकला निकला एतऽ से। भाई भौजाइ वाला बात छै। भाई भौजाइ वाला बात छै? आँय, तोरा सबके तऽ देखै छियै एगो ढर्रा भऽ गेल। आँय, आइ काल्हि के मौगी सब चिपरी नहि ठोकै लए चाहे, कहीं गोबर छिड़क तऽ हाथ महकत। आँय, आ ई चिपरी पर का खाना बनलै, चिप खाना नहि महकतै? खाना नहि महकतै? नहि महकतै काका, दऽ देथुन ने कनि कनिके, नहि बेसी देथिन, कनिको दऽ देथिन, कनिको हे कनिको। बुझक बुझक, आब सर कुटुम्ब वाला बात छै। आँय, आ नहि देबै खाय लए तऽ फेर सर कुटुम्बके की खिएतै? बेजती भऽ जेतै ई अपने, आ ओहो कोठा वाली, कोठाके घर है एकरा, बेजती भऽ जेतै। बैसा बैसा। ठीक छै, दऽ देथिन। जब एते निहोरा करै छ हमरा तऽ हम दै छियै हैया खाय लए। हम तऽ कमे बनेलहुँ, बेसी बनेलहुँ नहि। आँय। आब की करिए इएहमे से लऽ ले भए भौजाइवला बात है ताहि दुआरे हम दैयो रहल छियह आ ओहो तोरा कोठाके घर है तेँ दऽ रहल छियह नहि तऽ हम किनो दैतियह तोरा आँय ले देखा तऽ देखा तऽ की भेलन हाथ पाकि गेल आ की भेल आँय आ ले कते और देत ना नहीं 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 चीखे के हम बने नहीं छी कनिके इएह और दू देत बेर ना, कनिके तीन बेर कनिके दे कनिके ले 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 ले। ये तो वो दलिया बहुते दलिया चला निकला निकला या तसिया निकला के माय के माय पे खाना में की होता है की होता है तुम्हें खाना में कते देर भऽ गेलै आ कहाँ अहाँके दीदी अयलक हँ? आती होगी काहे टेंशन ले रही हो तुम हमरा बहुते जोरसँ भूख लागल हब ताहि दुआरे पूछै छी अच्छा अच्छा आ गई आ रही है वो देखो दीदी आ रही है आबि गेलियै बौआ रे आबि गेलियै की कहै छ दिहादे काका छथिन ने हुनके घर गेल छलियै नहबै लए ल खा ला जा ओतऽ केना खबर एको तऽ गोसाइ घर छै अतऽ आब अतऽ राखि दै छियै अरे देखिए हमारे आने से पहले सरोजनी जी खाना रखा हुआ है पाहुन तरकारी इतना ही है दाल पापड़ नहीं बनाए है लाइए ना कोई बात नहीं चलेगा 25 घंटा हो गया भौजी कथी कहू कहलियै हमे कहलियै अहाँ चलू अरे भौजी के यहाँ कोई चीज के कमी तीन तीन गो चार चार गो गैस सिलेंडर है हमर भौजी बना के रख नहीं होते हैं दीदी मेरे लिए खाना लाए थे आ ये खा गया कौन है ये? ई दरिद्र के मुँह दरिद्र है की कहै छी की कहै छी भौजी हमर नोने नंदोसी है के ई नोने नंदोसी अरे हमरा घर में कोनो पार्टी फंक्शन छै जे सब एलै हन हम तऽ नहि ककरो बजेलियै हन सर रजनी जी केहन बात करै छी लोग सासुरो हेतै तऽ पूछि के अहाँके ननद के ना बहुते दिन से मन छल कि हम नैहर घुमि ली ताहि लऽ के एलहुँ वैसे भी केना नहि लैए हमर सासुर बड़ा पैसा वाला छै ने अरे तोरी बहिनी ई चमचिकनी के है ये मुआ, बड़ा टॉप लगै छै ये ए छमचिकनी किसको बोला ये मेरी बहू है अरे तोरी के के छै ये अरे हमर भाई हमर भौजाई ओहो, हमरा मजाक हुए लगतै ये हाल समाचार है डार्लिंग आये किया खिसिया भी लगलियै भौजी के आँ लोक जाय है सासुर में तऽ बोल के खाइ छै किया ना खर खर पैसा कहलियै भौजी हा दू तीन करछुल भात आ तरकारी धऽ देब आ दूगो पापड़ सेहो तैर देबै हमर घर लायक तऽ दिन पर आयल है तऽ कहते कि गेलियै ससुराल में तऽ रंग रंग के चीज खैलियै ले के आउ ऐ महादेव जय शिव शंभू दीदी सब खाना तो खा गेल तऽ हम दुनू गोरा कथी खैबै देखी ना दीदी अब एकरा चक्कर उक्कर एती तो गिर अरे जाते चुप रह तू बच्चा बहुत चिन्हा तू हम बहू के लके आबि गेलै और इहो अपन बहू के लके आबि गेलै सब बहू के लग लके आबै है के जोड़ा लगा लगा के और एकदम नाग नागिन के जोड़ा खेलिए सब मिल के की और खाना हाँ है ना भौजी के पापड़ तिलौरी छान देने के लिए तरुआ वाला है ना छानै ला गेदा गेदा अच्छा रुक रुक हम फिर जाइ छी छिपा लऽ कऽ आ ओहि काका का कहबे कनि दै ला आ रुक अब छी चलू ताले बाप रे बाप खाओ 24 घंटा हो गया था भूखा रहने आए तब ना खाए भरपूर ई बात सब नहीं बोले के हाँ ए सरोजनी जी कहाँ चल रहो अरे पापड़ तिलौरी छान दियो ना कहा कहा के लहका के मन नहीं जा चलू रहा ना। हमर मन नहीं जा रहा की भेले जी जा भौजी बुझिए इनको क्या हुआ हाँ चमक के चली गई खाला तो मिला ना पेट में भरल अरे यार तो कोई पूछेगा फिर ससुरा में तो हम क्या जवाब देंगे उनको हमको मानदान नहीं हुआ बहुत देर खबर नहीं 24 घंटा खाला बहुत देर पेट में खलबल्ली मत कखनो खेते रह भाते दाल तरुआ खैर कोई बात नहीं वो उधर गई ना चलो किचन में देखते हैं क्या बना खा रखी उनका है। अपने सब चलो। खाई चलो ना। अरे भाई अंदर कुछ भी नहीं बना है काहे कि सिलेंडर खाली है गैस खत्म गैस खत्म है साला हमारा भी सिलेंडर खत्म है यहाँ भी सिलेंडर खत्म है मुझे बुझ पड़ रहा है सिलेंडर का अकाल पड़ गया है और हमारा भी सिलेंडर खत्म है आपका भी खत्म है इसी दुख से नहीं यहाँ आए अरे साला बुझ पड़ते है कि सब भूख यहीं पे आ गए खाने के लिए क्या है पूरा दुनिया का पेटू यहाँ पे चला है चुनल काका के माँ जे सुतल छथिन काका ये काका चुनल काका आई आई क्या है क्या है क्या मार सके बा अरे हम छियन आई रौ बा बुझक हाय हाय तोरा अपना घर आंगन में नहीं बैठो या चैन से आय जखनी जखनी हम सुतै छी कनी आराम करै छी तखनी तखनी तू चलि आबै छ हमरा जगा दै छ काका अब की भेला अब कतला थारी ढंढन आ रहल कहली- हमर थारी लकेला नहीं हमर थारी छै आ हमर थारी कहली कनी खाना दथ ना खाना हाँ आहे तोरा तऽ एक बेर देलियै ने हम खाइ लए की कहे हिनका मांगि के लऽ के गेलियै हम भाय भौजाइ लए खाना और से हमर ननद ननदोसी कहाँ से ने कहाँ से एलै और खाना खा गेलै भाय भौजाइ भूखले हा कनी दौथ ना बेरी बेरी कथी छियै कथी छियै हाँ भाय भौजाइ भूखले रहि गेलै ननद ननदोसी खा गेलै फलना भेलै चिलना भेलै कथी छियै एगो डरामा तू सब सीख लेलक हन डरामा सीख लेलक हन हाँ बाप रे बाप हद करै छ तू सब हद करै छ अरे सिलेंडर खत्म भऽ गेलै तऽ फलना भेलै चिलना भेलै आइए तोरा हाथ पैर नहि देने हँ भगवान आँय तोरा नहि देने हँ जलावन खरीद के लऽ आबऽ नहि होइए तऽ चिपरी ठोकि ले आँय आ चूल्हा पर बना के खेबऽ से नहि हेतौ आ चूल्हा पर बना के सर कुटुम्ब के देबा से नहि हेतौ अंगने अंगने जे थारी लऽ कऽ बौआ नहि के एगो ढारा सीख लेलक तू सब हँ ऐसे बढ़िया तऽ स्टेशन पर चलि जेबऽ भीख मांगे लए तऽ नीक रहतौ हँ बाप रे बाप बड़ा तू हो सब लेकिन जे बात है बेचित्र हाल है तोरो सबके बेचित्र हाल है आ ये एगो रास्ता लोग के बंद भऽ जाइ छै तऽ कि चलनाइ लोक बंद कऽ देतै हँ कि दोसर रास्ता नहि खुलै छै आई रौ बा केहन केहन लोक सब भऽ गेलै बुझक आब सिलेंडर खतम भऽ गेलै सिलेंडर नहि मिलै छै तऽ एहिके मतलब कि लोक भूखले रहतै आँय भूखले रहतै आ तब ई सब है एगो नौटंकी केने जा नौटंकी केने जा ले ले थारी आ जा जा आब नहि हेत खाना पीना सब हम खा पी के हम सधा देलियै देखची सब अबै रखलियै जा बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहेँ सब कहियौ आँय केहन केहन गाँव घरमे मौगी सब छै आइयौ सिलेंडर नहि मिलतै गैस नहि मिलतै तऽ एक मतलब कि लोक नहि खेतै एगो रास्ता बन्द भऽ जाइ छै तऽ चलनाइ छोड़ि दै छै कि दोसरो रास्ता खुलै छै यौ आँय तऽ नहिते छै आब सिलेंडर नहि मिलै छै गैस नहि मिलै छै तऽ लोक चूल्हापर लोक खाना बना कऽ खाइ छै खाइ छै कि नहि खाइ छै आँय नहि होइए तऽ जलावन खरीद लिअ चिपरी ठोकि लिअ आ चूल्हापर बना कऽ खाउ ने यौ चूल्हापर का खाना जतेक स्वादिष्ट होइ छै ओतेक गैस सिलेण्डर परका नहि स्वादिष्ट होइ छै आँय आ तैयो लोकसभ आन्हर भऽ गेलै आब कहियौ पहिलुका लोक केना जियै छलै पहिलुका लोक केना रहै छलै अहेँ सब कहियौ पहिलेके लोक कोन गैस सिलेण्डरपर खाना बनबै छलै चूल्हेपर ने बनबै छलै आ आइ काल्हिके मौगी सब एगो ढर्रा सीख लेलकै ई सरकार कोन आदत धरा देलकै मौगी सबके गैस चूल्हापर खाना बनबैके आ बुझहक अब नहि गैस सिलेंडर मिले ताहि खातिर बौआ हे अंगने अंगने थारी लऽ के कते दिन दोसर गोरा दऽ देत खाना यौ कते दिन खिया देत आइ खिया देत काल्हि खिया देत आ परसू कतऽ जेबै हँ ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन काज कखनो नहि करब।